प्रभु मूरति दे अति न तैसी। जाकी रही भावना जैसी, जाकी रही भावना जैसी। जिनकर जेहन मोन रहे, हमरो अहाँके हृदय में जेहन भाव हैत ओहने भगवान दर्शन दै छथिन। तौ रेजतम रंगरति महाभुजो निरक्षितापम वृत्त पुरुषो जना मंचस्थिता नागरास्था निपा प्रहर्षके गिक्ष्पैरुपृत्ता कश्चन दया। मल्ल युद्ध करऽ वाला सब जे छलखिन से देखलखिन जे भगवान कृष्ण काल के स्वरूप में दर्शन भेलखिन हुनका। और मथुरा के नारी सबके सुंदर बालक के रूप में दर्शन भेलखिन, एतेक सुंदर श्याम सुंदर। और जते मथुरा के नारी छलखिन तिनका भगवान पिबन दृष्ट्वा चाक्षुं लिहन्ति यस्य जिह्वायतः एतौ भगवत साक्षात् नारायणास्तु। ऋषि मुनि सबके भेलनि जे बिल्कुल नारायण साक्षात आबि गेल छथि। और देवकी वसुदेव के भेलखिन जे हमर पुत्र रूप में दर्शन भेलै, जिनकर जेहन मोन छलै। जाकी रही भावना जैसी, जाकी रही भावना जैसी, प्रभु मूरति देखी न तैसी, प्रभु मूरति देखी न तैसी। एहि प्रकार भगवान सब दर्शन केलखिन। आब चानूर और मुष्टिक दूटा पहलवान कंस रखने छलखिन और आदेश देलखिन जे हिनका से अहाँ युद्ध करू, कुश्ती लड़ू। अब हाहाकार मच गेलै पूरा समाज में जे ई सब इतनी टटा बालक, कोमल कोमल शरीर और ई हट्ठा कट्ठा पहलवान, 10,000 हाथी के बल राखऽ वाला, ई युद्ध केना भेलै? सम्यक अधर्म युद्ध है। युद्ध समान बलशाली के साथ समान